रे बाप रे बाप, सब्जीके जोगाड़मे जाइ छियै धरोरा वाली कनियाके ओतऽ। कटहर हेतै तऽ मोल लेबै। सब्जी किछु नहि छै। एहि जिया जनारो धियापुताके जनमा लेने छी जे कोनो अथी नहि ओहि सबसँ। बाप रे बाप, हम बुढ़ारीमे चलि चलि कऽ हम तरकारी कीनू आ तहन खाउ। लाज श्रम सब उठा कऽ पी गेलै। बाप रे बाप, बड़ कष्ट। अरे बाप रे, देखै छी कनिया देतै तऽ जोगाड़ बनतै। आइ देखै छी, बाप रे, बुढ़ारीमे चलिओ नहि होइए, केना चलू? लगै छै एहिमे से मिरचाइ तोड़ि लेलकै। की कहू, एक रति पानिओ नहि दै जाइ छै एको गो गाछ आरमे। पानि पड़तै तब ने फड़ी धरतै। केकरो धनि रहबे नहि करै छै काम पर, तऽ कतऽसँ देतै? घरमे सब खाली खायवला छै। कहलियै एहिमे अथी लगा कऽ सोंगर लगा देतै, सेहो नहि कऽ देलकै। गाछ लीप गेलै। देख, सब मिरचाइके गाछ लीबल छै। इहो काज हमही करियै। नहिए सोंगर लगेलकै। आँय, सब मिरचाइ नीचा गिर गेल छै। देख, सबके परेश करऽ, सबके अथी करऽ, पानि दऽ। बुझा अथी बाहरे छै। कनिया, कनिया। की कहलखिन काका? ए, की कहबनि, कनि काजसँ एलियनि हेँ। कोन काज छनि, कहथिन ने। की कहैयनि, बूढ़ भऽ गेलहुँ, चललो फिरल नहि होइए, बुझलखिन? आ धियापुता सब कानो नहि सुनैए। आ आब आइ काल्हिके धिया पुता कोनो बात बुझै छै केकरो? या देखै नहि छथिन? आ कि 5 दिन भऽ गेल सब्जी खेला। तऽ हम सुनलियै कि आ ओहि दिन देखनहुँ रहियै, कनि टहलैत टहलैत गेल रहियै गाछी दिस, तऽ हिनकर कटहर फड़ल छनि बहुते। से तऽ फड़ल छै। की कहऽ चाहै छथिन, कहथिन ने सोझे सोझे। कनि दिअथिन तऽ कनि हमरा सब्जी बनि जैतै। बहुते दिन भऽ गेल, बाजारो हाट धियापुता नहि जाइ छै। हम बुढ़ारीमे हमरा चलल नहि होइए, केना जाउ? कटहर तऽ हमरा दूगो चारि गो फड़बे कयल रहै, अपने सब्जी करै छियै हम। हिनकरा केना दऽ दियनि? कनिके टा टुकड़ियो दऽ देत ने। टुकड़ी कोनो फ्रीके आबै छै? आँय, जे टुकड़ी हिनकरा दऽ दियनि? लेथिन तऽ मोल लेथिन पैसामे तऽ देबनि। कै रुपये देथिन? मर कै रुपये देथिन? बाजारमे 40 रुपये छै, 40 रुपये देबनि। आर कै रुपये देबनि? तोरी के 40 रुपये कहाँ जे। कनिया, एना केना करै छथि? कोनो हम तरकारी नहि खाइ छी की? काल्हि खुना जे हमर बौआके पप्पा हाट दिसन गेल छलखिन तऽ सब सब्जीके भाव पूछि कऽ एलखिन रहए। आँय? हाँ। 40 रुपये कटहर बिकै छै। परसू खुना मौगी आयल रहै एगो बेचै लए, ओकरोसँ हम भाव पुछलियै। कनिया। कहथिन ने। अतनी दऽ देत ने हमरा। हमरो कुछो रहै छै तऽ हमहूँ दऽ जाइ छियै ने, हिनका सबके दै छियै ने। समाजमे तऽ अहिना होइ छै, हमहूँ देबनि, इहो देथिन, एनाही होइ छै समाजमे, सर समाजमे, अपनामे, आपसमे। ई कहै छथिन जे हम दऽ जाइ छी आ लऽ जाइ छी। आँय, हम केकर लै लए जाइ छी? हम तऽ अपने सब रंग के सब्जी उपजाबै छी। कटहर, बैगन, आलू, कोबी, जे रंग के सब्जी हम अपने उपजाबै छी, अपने खाइ छी। हम नहि जाइ छी केकरो से लै लए, दै लए, नहि मांगै लए तऽ गेलहुँ। आँय, ई केहन बात बजै सुनत छथिन? सुनत, ओहो दिन रहनि गाछीमे, हम रही ठाढ़, हमर घर ओहिठमा नहि, हिनकर कटहरे लग पासेमे। तऽ देखलियै पाँच सात टा चोरबऽ लेल तैयार रहनि। हम देखलियनि ओहिठमा, ओकरा रोकि कऽ भगेलियनि आ कनि मांगै एलियनि। हमहूँ सजमनि दै छियनि, घेरा दै छियनि, सब चीज दै छियनि आ कनि हमरा नहि दऽ लै छै, ओकर बाइयो कऽ दै छियनि। केहन बात तऽ करै एना छै? कहै छथिन कि जेनाकि हमरा कटहर के जड़ि मे बैठल रहै छथिन ओगरै लए। आँय, जब ई ओगरै छथिन तऽ हमर कटहर केना टूटि गेलै सबटा? अब ओ कखनो राति बिराति तोड़ि लैत हेतनि तऽ आब ओकर हिस्सा हमही लेबनि? भरि दिन के बैसल रहबनि की? भरि दिन बैसल तऽ एहन बाजै छथिन कथी लए कटहर ओगरै छी? हम नहि दै वाली छियनि हिनकरा कटहर। हमरो कोनो लत्ती फत्ती होइया तऽ नहि दै छियनि? हमरा नहि चाही केकरो लत्ती फत्ती आ आ बुझलियै। आ केकरो ऐंच पैंच। नहि हम केकरो लै छी कि टोला पड़ोसा मे, नहि हम केकरो दै लए जाइ छी। कनिके दऽ दे तऽ समाजमे अहिना होइ छै। हम की कहलियनि हिनकर नहि देबनि पाइमे लेथिन तऽ चलथिन दै छियनि हम फ्री फकट के नहि बाँटै आर आ छी ओगैर देलिन तकरे बदला हमरा दऽ देत कनि हम लोग जब ई ओगरलखिन तऽ हमर कटहर टुटलै केना हाँ हम केना बुझबै जे ई ओगरै छथिन हमरा कटहर के परसुओ ओगरने छलियै ताई हम नहि बुझै छियै पाइ छनि तऽ चलथिन दै छियनि आ नहि तऽ जथिन एतऽ हमरा माथा नहि खराब कर लेल पाइ कहै नहि लेबे पड़थिन पाइ लेबे करथिन हाँ तऽ पाइ नहि तऽ कथी फ्री के आब हम आब रिलीफ केओ में बाँटै आब छियै केओ तोड़तनि तऽ हमहूँ किछो नहि देबै ने घरसँ आ तोड़बो करतनि तऽ हम है नहि देबै जथिन ने कहे मोनिया नहि तऽ दुनिये नहि ओहि तऽ हम- ये तऽ एगो हमरा घेरा सजमनि दऽ जाइ छथिन तऽ हिनकर हम खा कऽ हम जियै छी जेनाकि हम घेरा सजमनि उपजेबे नहि करै छी ओहिठमन हमर घरो छै है तऽ ओहिठाम छनि तऽ हम की करियै हम देखबनि तऽ कहबनि आज तोड़ि ले तोड़ि लिअ तोड़ि लिअ जे अच्छा कोइ हमर कटहर खैतै ने तकरा पेट में रोग भऽ जेतै पानि गोला भऽ जेतै एते एते गो बुझलखिन तऽ गाय के- तोड़ि लेतै तोड़ि लेतै गाय के दै छथिन है किया ने गारि देबै कटहर खेनहार के पेट में घा नहि हेतै मुंह में लकवा नहि धरतै हे। हाथ में लुल्ही नहि पकड़तै से गाय के दै छथिन तो हाँ? खेल के तऽ नीके भेलै ओकरा भगवान भला करे भाला के नामो तऽ लेतै। पेट में रोग धऽ लेतै एते तऽ ओ गोला भऽ जेतै पेट में कहै नहि बड़ छी गैर खबुआ जी के खेल के तऽ नामे जोश न लेतै आ किया हमरा ने नाम नहि हमरा कमाइ के यऽ गाँव में हाँ कटहर हम बेच लेम चारि गो तऽ हमरा दूगो रुपैआ हेत हमर बाल बच्चा खेत अपने खायम दुनू प्राणी कहै छै नाव कमाइ छी कि अपन धन सौंसे दुनिया बट बट के हमरा नहि नाव कमाइ के एहन यऽ। कंजर छै तें तऽ तोड़ि के लऽ गेलै सब कहि देलियै हन बेसी बात नहि हाँ। उल्टा पुल्टा हमरा लगे चलो हमरा देत हम पैसा देबै चलो आधा किलो देत चलथिन हाँ चलो बाप रे भाई जनानी अपन धन जे बाँटि दहुन तऽ बड़ नीक आ नहि जे दहुन तऽ सबके मन रोग धऽ लै छै सस्ता कऽ दै छै कहै नहि छै।